नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम रसवड़ी बनाबऽ के रेसिपी लऽ कऽ एलियै। रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी, हमर चैनलमे नया छी, तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई रेसिपी फॉलो कऽ कऽ अपने हाथसँ अहाँ बाजार जकाँ रसबड़ी घरोमे बना सकै छी। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। रसबड़ी बनाबऽके लेल हम एतऽ लऽ लेने छी 1 लीटर दूध। दूध अहाँ कोनो भी लऽ सकै छी। एहि दूधके हम गैस ऑन कऽ कऽ गैसपर चढ़ा देलियै गरम होबऽके लेल। एम्हर हम एकटा बाटीमे धऽ लै छी 3 चम्मच विनेगर दूध फाड़ऽके लेल। विनेगरके सट्टा एतऽ कागतीके रस भी यूज कऽ सकै छी। आब एहिमे 3 चम्मच धऽ दै छी हम पानि। कागतीके रस लेब तहूमे पानि मिक्स कऽ कऽ लेब। एम्हर हमर दूध सेहो खौलऽ लागल छै। आब एहिके हम एक बेर चला कऽ नीक जकाँसँ औँट दै छियै। ताहिके बाद हम एतऽ गैस ऑफ कऽ दै छी। गैस ऑफ केलाके बाद दूधके हम चलैबते 5 मिनटके लेल कनिक ठण्डा होबऽ देबै। 5 मिनटके बाद एहिमे हम विनेगर कनि कनि कऽ कऽ ऐड कऽ कऽ दूधके फाड़बै। एहिसँ की हेतै तऽ छेना नरम बनतै, हार्ड नहि बनतै। हार्ड छेनाके पनीर मात्रे नीक बनै छै, रसबड़ी ओते नीक नहि बनै छै। ताहि दुआरे ई स्टेपके विशेष ध्यान देब। 5 मिनटके बाद एम्हर हमर दूध कनिक ठण्डा भऽ गेल छै। ई दूधके पूरे सेराबऽके नहि छै, खाली खौलैत दूधमे विनेगर नहि धरऽके होइ छै, नहि तऽ पनीर हार्ड बनि जाइ छै। ताहि दुआरे आब एहिमे हम शुरूमे आधा विनेगर ऐड करै छी, जे हम पानि मिला कऽ रखने छलियै। आधा विनेगर ऐड केलाके बाद हम एहिके कनिक चलेबै। ताहिके बाद जे आरो बचल छै आधा, सेहो हम एहिमे धऽ दै छियै। एके बेरमे पूरे विनेगर ऐड नहि करऽके छै, आधा आधा कऽ कऽ देबऽके छै। आब अहिना एहिके चलैबते देख सकै छी दूध फाटऽ लागल छै। दूध एतऽ नीक जकाँसँ फाटि गेल छै आ छेना सेहो अलग भऽ गेल छै, देख सकै छी। छेना बनाबैत काल ध्यान देब कि पानि एकदम अलग भऽ जयबाक चाही आओर छेना अलग। यदि एना कऽ नहि फाटल छै तऽ आरो विनेगर ऐड कऽ कऽ एहिके नीक जकाँसँ फाड़ऽ सकै छी। रसभरी नीक बनाबऽके लेल छेना बनबैत काल बेसी ध्यान देबऽ पड़ै छै। देखऽ सकै छी एतऽ हमर छेना अलग छै आओर पानि अलग छै, साथ ही छेना हार्ड सेहो नहि बनल छै। आब एहि छेनाके हम एकटा बर्तनके ऊपर सूतीके साफ कपड़ा राखि लै छी। आब एहिमे हम एहिके छानि लेब। ई सूतीके कपड़ामे एहि छेनाके हम धऽ लेलियै। आब एहिके ऊपरसँ हम साफ पानि लऽ कऽ धो दै छी। छेना धोइत काल कनि कनि कऽ कऽ पानि ऐड करबै, पानि नॉर्मल लेबै। छेनाके धोलासँ जे विनेगरसँ फाड़ने छलियै, ओ विनेगरके जे खट्टापन हेतै से चलि जेतै, विनेगरके स्मेल सेहो हटि जेतै। ताहि दुआरे एहिके साफसँ नीक जकाँसँ धो लै छी हम। छेनाके धोलाके बाद ई कपड़ाके हम उठा कऽ एहिके एकटा पोटरी बना लै छी। एहिमे का जे एक्स्ट्रा पानि सब छै सेहो हम हाथ लऽ कऽ 2 से 3 बेर गाड़ि दै छियै। जते हाथसँ गड़तै ओते, बहुत दबा दबा कऽ नहि छै गाड़ऽके, तऽ हल्के हाथसँ हम दबा कऽ ई पानि सबके गाड़ि देलियै। एहि पोटरीके हम बान्हि कऽ आब साइडमे लटका कऽ राखि दै छियै आधा घंटाके लेल। जे पानि चुअऽके हेतै अपने आपसँ आधा घंटामे चू जेतै। या तऽ एहिके कोनो छानऽवला बर्तनमे राखि कऽ एहिके ऊपरसँ कोनो भारी चीज राखि कऽ भी 30 मिनटके लेल छोड़ि सकै छी। 30 मिनटके बाद एहि छेनाके हम एकटा नमहर थारीमे राखि लेलियै, जाहिमे कि हम एहिके मिलेबै। आब एहिके हम हाथसँ फोड़ि लै छी। पहिले ई छेनाके बहुत सूखा नहि बनाबऽके होइ छै। एहिके हाथसँ छू कऽ देख सकै छी, एहिमे कनि कनि पानिके मात्रा होबऽके चाही। यदि बहुत सूखा भऽ गेल छै तऽ एहिमे 1 चम्मच दूध ऐड कऽ कऽ एहिके हल्का गील बना सकै छी। बेसी सूखा भेलासँ रसबड़ी हार्ड बनि जाइ छै, स्पंजी नहि बनै छै। 1 चम्मच एहिमे धऽ दै छी मैदा। आब एहिके हम हाथके तरहत्थीके मददसँ नीक जकाँसँ मसलि मसलि कऽ स्मूथ बनेबै। अहिना कऽ हम एहिके हल्के हाथसँ तरहत्थी लऽ कऽ नीक जकाँसँ मसलबै, जाहिसँ कि एहिमे कनिको गुठली नहि रहै, एकटा सॉफ्ट डो बनि कऽ तैयार भऽ जाय। एहि छेनाके हाथ लऽ कऽ मसलैत एतऽ 10 मिनट जते भऽ गेलैए। वीडियोमे देखऽ सकै छी कते स्मूथ बनि गेल छै। एहिके मसलैत हाथमे सँ तेल सेहो छूटऽ लगै छै। छेनाके एतऽ एकटा स्मूथ डो बनि कऽ तैयार भऽ गेल छै। आब एहिके हम लम्बा कऽ लै छी, ताहिके बाद एहिके हम छोट छोट एहिके हम लोइ बना लै छी। एहिके हम मीडियम साइजके बनेबै। साइज अहाँ अपना अनुसार छोट नम्हर राखि सकै छी। एहिके हम मीडियम साइजके रसवड़ी बनबऽके लेल 10 भागमे डिवाइड कऽ देलियै। आब एहिके हाथमे लऽ कऽ हम गोल गोल घुमबैत एकटा स्मूथ बॉल बना लै छी। बॉल बनबैत काल एहिमे कनिको क्रैक नहि होबक चाही। यदि अखन एहिमे क्रैक रहतै तऽ छेनामे देलाके बाद बादमे ई रसभरी फूटऽ सकैए। देख सकै छी, बॉलमे कनिको क्रैक नहि छै। अहिना कऽ अहाँ सब बॉल बना लेब। यदि एहिमे क्रैक आबि रहल छै तऽ एहिके आरो मसैल लेब। अहिना कऽ हम दोसरो बॉल बना लेलियै रसबड़ी बनबऽके लेल। अहिना एक एक कऽ कऽ एतऽ हम सब बॉल सब बना कऽ रेडी कऽ लेलियै रसभरीके लेल। ई छेनाके बॉल सबके हम एकटा भीजल साफ कपड़ासँ झाँपि कऽ राखि दै छी, जाहिसँ कि सूखा नहि होइ जाबे तक हम एतऽ चाशनी बनेबै ताबे तक। एम्हर हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलियै, जाहिमे हम चाशनी बनेबै। एहिमे एकटा कपसँ हम लेलियै 1 कप चीनी। ई चीनी 200 ग्रामके लगभग हेतै। आब एही कपसँ एहिमे हम धऽ लै छी 5 कप पानि। आब एहि चीनीके एक बेर एहि पानिमे नीक जकाँसँ मिला लै छी। चीनी मिक्स केलाके बाद एतऽ पानि कनि कारी कारी देखा रहल छै। एहिके साफ करऽके लेल हम एहिमे धऽ दै छी 2 चम्मच दूध, जाहिसँ कि चीनीके गन्दगी सब जते हेतै ओ ऊपर आबि जेतै। देख सकै छी, पानि बरकि कऽ चीनीके गन्दा सब सब दूधके साथ ऊपर आबि गेल छै। आब एहिके हम छानि कऽ हटा दै छी। चाशनी एतऽ नीक जकाँसँ बरकऽ लागल छै। आब हम छेनाके जे बॉल बनेने छलियै से हम एक एक कऽ कऽ धऽ दै छी। एके बेरमे सब नहि धरऽके छै, एक एक कऽ कऽ धरऽके छै धीरे धीरे। एके बेरमे सब देलासँ ई पानिके टेम्परेचर एकदम डाउन भऽ जाइ छै, ताहि दुआरे एकरा कनि कनि देर पर देबऽ पड़ै छै। एतऽ चाशनीमे छेनाके सब बॉल सब देलाके बाद एहिके हम एकटा प्लेटसँ झाँपि दै छी। एकरा पूरे कवर नहि करऽके छै, कनि खुल्ला छोड़ि दै छियै। आ गैसके फ्लेम एतऽ हम हाई राखब आ 10 मिनटके लेल एहिके झाँपि कऽ बरकऽ देबै, जाहिसँ कि एहिमे बबल्स सब एतै आ रसभरी ऊपर तक पकतै। ताहि दुआरे एकरा झाँपनाइ शुरूमे जरूरी छै। छेनामे बेसी झाग बनऽके लेल एतऽ रीठाके पानि भी यूज कऽ सकै छी। 10 मिनटके बाद एतऽ हम ढक्कन खोलि लेलियै। देख सकै छी, रसभरी सब साइजमे सीधे डबल भऽ गेल छै। एहि स्टेजमे यदि बरकैत काल पानि कम बुझाय तऽ पानि खौला कऽ ऐड कऽ सकै छी। रसभरी बरकैत काल पानि कम नहि होबक चाही, नहि तऽ ओहिसँ रसभरी नीक जकाँसँ फूलऽ नहि सकै छै। ताहि दुआरे एहिमे बरकैते काल 2टा इलायची सेहो हम धऽ देलियै थुरि कऽ। रसभरीमे इलायचीके फ्लेवर नीक अबै छै। आब एहि रसभरी सबके एकटा चमचाके मददसँ हल्के हल्के हाथसँ पलटा दै छियै, जाहिसँ कि दुनू साइडसँ नीक जकाँसँ पाकि जाय। पलटेलाके बाद एहिके 10 मिनटके लेल आरो बरकऽ देबै। 10 मिनटके बाद देख सकै छी, हमर रसभरी नीक जकाँसँ बनि गेल छै। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ कऽ छोड़ि देलियै। आब एहि रसभरी सबके कनि ठण्डा होबऽ दै छियै, ताहिके बाद हम एकरा सर्व करब। 1 घंटाके बाद रसभरी नीक जकाँसँ ठण्डा भऽ गेल छै। आब एहिके हम एकटा बाउलमे राखि लै छी। एहि रसभरी सबके बाउलमे निकाललाके बाद 2 से 3 घंटाके लेल फ्रिजमे राखि देबै। आब एहि रसभरीके हम फ्रिजसँ निकालि लेलियै। देख सकै छी, खाइके लेल रेडी छै, बहुत सुन्दर बनल छै। ई रसभरी अहाँ बहुत इजीली घरेमे बना सकै छी, कोनो भी पूजा पाठ या तऽ किछु मीठ खाइके मोन भेल तेहनमे। ई रसभरी हाथोसँ छुएत बहुत स्पंजी बनल छै भीतरसँ, देख सकै छी। ई रसभरीके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन बनल सेहो कमेंट करब। साथे कोनो क्वेश्चन हैत तऽ कमेंटमे जरूर बतायब। एकटा रसभरी एतऽ हम काटिओ कऽ देखा दै छी। देख सकै छी भीतरसँ ई कते स्पंजी बनल छै। यदि हमर चैनलमे नया छी, हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब, अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।